हमारे इस चैनल मैथिली गंगा को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। ये लिपे पोथी करे तो रहब कि सामान लठवो देबै आ की सब लेबै से ए बड़ सुंदर लगै छी। निमन लगै छी ने? बड़ चिकन। नया साल है ने, कहिए तनिका तैयारी भऽ जाइ छै। बड़ी देर से कोशिश करै छी लगबऽ के, लागे नहि रहल है। जा खराब तऽ नहि भऽ गेल है? नया केना खराब भऽ जेतै? तऽ लगाउ ने ठीक से। कोशिश कऽ रहल छी। लगाउ कहलहुँ हैं। हाँ। की सामान सब लेबै नहि लेबै से ढौआ देब तब ने। हमर जे भौजा है, पेट वाली, देह बेसी भऽ गेलै ने, तऽ मांस आइ काल्हि छोड़ि देने है खाना। तहन फेर? मछली पर जोर दै है। मतलब कम पाइ वाला काज नहि होतै? नहि, मांसे महग भेलै ने। तऽ माछो मे पाइ लगै छै। हम कहै छलियै जे मटर पनीर आनि कऽ खुआ देबै सबके। नहि नहि नहि, से उहो बनतै। मटरो पनीर बनतै। ओहो बने। लेकिन 5 किलो जाओ ताबत मछली लऽ के आउ अहाँ। हे, तऽ एहिमे कथी लागल छी अहाँ? पाइ दिअ ने जल्दी से। अहाँ लग नहि है? नहि, हमरा लग नहि हवे, ल। अच्छा, देखियौ। गैन कऽ देब। केना अहाँ करैत रहै छी? धरू। ल। भऽ जायत? हाँ, एहिमे पहिले ने होतै। हाँ, तऽ जाउ। हे, बाहर भीतर कनि कम कर, ठीक है? अखन डर होइत रहैया जे कोइ हमरा लऽ कऽ भागि जेतै। जुग जमाना बहुत खराब छै, अहाँ नहि बुझै छियै गप। अहाँ शांत रहू ने। नया साल में हंसी खुशी, एकदम मूड फ्रेश, नया साल के शुरुआत करै छियै। ठीक। हैप्पी न्यू ईयर। अहूँके हैप्पी न्यू ईयर। एक नंबर के बजार खसुआ मजकुआ कहाँ के नहीं तो कखनी लगती। सबके फोन करऽ के। भाभी हे, कखन आयब? हाँ, राति कऽ कऽ आयब। हम तैयार भऽ कऽ अहाँके बाट देख रहल छी। रास्तामे छी? अच्छा, होती, आउ आउ। हेलो, हे बेलबा, बेल धुकबा, कहने रहलियै सवेरे आबला, कतऽ बेल धुकै छी? अबै छी, रास्तामे छी। हाँ, जल्दी आउ। ई हमर नंदोसी जे है ने, एक नंबर के है। आब आ गेलै बड़ा फोन फोन के कहीं फोन करके आउ जल्दी, आ गेली। रोकू ना, आ गेली। कतऽ आ जाइ गेली। छी? तऽ देखै छी कथी सब खियबै। हमरा बड़ा फोन कयने छल। बाप रे बाप, खाही लागी आइल ही जना। ससुराल में कैला आबै छै आँय? चलू सब, चल। देख, देखै छी हम कि नया साल में कथी कथी खियाबै। पोरका दवा तऽ किन के खियेने रहै। 10,000 के कपड़े किनवा देबै, 5,000 के हमर रहत। भाभी, भाभी। तोरा कैसे के बोली भौजी, ये भौजी। हाँ। एते हल्ला करै छी, कतऽ रहि जाइ छी आँय? ई ई बेल धुकबा अहाँके नहि छोड़ैत रहैया आँय? कथी छोड़ियौ? देखियौ तऽ 10,000 के कपड़ा किनबलकै या। आँय, तऽ साल में एक बेरी नया साल अभी तऽ कपड़ो से गेलै। कपड़ा से गेलै आ कथी कथी सब मंगेने छी अहाँ खैला? आ कथी खाइब से बोलू ने। हम बियर दारू मंगेने छी कि ना? बियर दारू हमरा घरे नहीं होइ है। कथी होइ छै? हमरा घरे होइ है एकदम निमन निमन चीज, उ खाय पिए वाला नशालू चीज हमरा घर में नहीं होइ है। अहाँ कहै छी दारू मांस न खाइ छी, आ ई हमरा कहलकै भाभी वहाँ चलू, जे मन से खाय। हम ओहि के चलते 10,000 के सामानो किनबा लेलकै। बाप। हाँ, तऽ खियाबै की, कथी खाय बौआ? मोटाइल जाइ छी। खसी के मांस नहीं होते, मछली होते। भाभी, मछली मंगाओ। ओ बाबू, हम तऽ मछली न खाइ छी। ए, अहाँके कैला? काट गड़ जायत ने। हाँ। अहाँके मटर पनीर खिया दे। हे हे। आँय? तऽ इहे 10,000 के मटर पनीर है? 10,000 साथी हम अपना ननद के 20,000 के विदाई दे देबै। कथी बुझै छियै अहाँ? चलू। देखै छह, दुनू कहलकै या कि चलू ससुराल में पार्टी है, बियर दारू के नाम ले लिया तऽ इहे हालत भेलै। ससुराल में कहियो जइहा। तो अपन जेबी टाइट करके जइया व्यवस्था फुल रहतो। हमरा बुझाइ यहाँ कोनो जोगाड़ नहीं, बाहरे जाए पड़ते। भाभी कभी आता है हो जाए मारे लेट भ गेल। गे दैया कहने तऽ छले अबै छी बुझाइ फेर फोन नहि तऽ करऽ पड़तै। हम तऽ ओकरे बाट तकै छी, उ नहि रही तऽ हमरा रंग में भंग भऽ जाइ रहैया, मने नहि लगैत रहैया। छमचिकनी हवे अहाँ के भौजाई त ना। हाँ से ह अब कहै छलियै हमर ननद की बुझा सब चलि एलै, एकटा हमही पछुआयल छी, भरोस नहि होइत रहै है ओकरा गे दैया। ओ आबि गेलै देखी ना। बाप अथी लोक कनि अथी एलै है बड़ सवेरे आबि गेलै। गे दैया गे दैया भऽ गेलै भऽ गेलै खुश रह। आ हमर ननद सब कहतै हैप्पी न्यू ईयर। आ साची कहे तोरे आवन से भौजी अंगना में आयल बाहर भौजी। हाँ, भौजी। अही लागी रही। अहाँ नहीं रहै छी ने भौजी, हमरा तऽ की कहू रंगे नहि चढ़ैत रहै। रंग नहि चढ़े भैया ओ तऽ सब 10 बजे फोन कऽ देलक कि रीना फोन करे ही तब हम कैला नहीं जाइ छी जाइयो दो कऽ। भाई है एगो उ तऽ विदेश से अगर ने है तऽ भौजाइयो तऽ कमती से रहत। नया वर्ष में एहन खाना खेबै जे 7 दिन तक किछो नहि खेबै। ए कनिया ए मामी मामी हाँ कनिया सोहागवती रहे नीक से रहे ए नीक रहिए केना छी ठीक छी ने तोहर भौजाई आबि गेल आब बढ़िया लगतो नया साल हैप्पी न्यू ईयर नीक से मचतो। सब हमरे ला बेहाल रहे छै। हाँ हाँ चल रे मामी घरे नचबे की ना गे माँ एकरा तो सब कुछ छोड़ कर नाची पर। हाँ, हाँ, हमरो बड़ नीक लगे अहाँ नाचे छी तऽ। एगो गीत हाँ गा दे, गा दे। सुना। अरे सैया मिले लड़कैया मैं का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं। देखलिए गे माँ गीत तो सुन ले आय आ पाहुन है कतऽ जकरा ला हम एलियै। उ गेला अहाँ लागी मछली लाब। गे माँ अहाँ के माछ बड़ पसंद है ने? कते माया करैया हमरो से बेसी अहीं के प्रेम करैया। माय तब तक कहलियै भैया विदेश में है। हाँ। आ तब अहाँ सब जे हमरा नहीं छोड़े छी तऽ सैया मिले लड़कैया। भौजी हाँ। आखिर में भैया है के कर हम गे दैया, गे दैया, ई बात तऽ मान। अहाँ कैला चिंता करै छी, भैया विदेश में तऽ हम अपन दऽ देबै अहाँके। अरे माय दरभा ओहने बात कहै छी। बाबूजी। सैया मिले लड़कैया दूर जो। भौजी भैया के फोन करियो ना। फोन करिए। हाँ लेट भ गेलै। हाँ की भेल? गेली कि सटि गेली भैया? हाँ, सब कोई आबि गेली से? जल्दी से आओ ना, सब गोरे आबि गेलै। बता देब। हाँ, आबि गेली, हमहूँ आबि गेली। ए माछ तऽ भेटबे नहि करै छलै, जे भेटल से लेलहुँ है, राखू। होत लिअ। ओने केस अहाँके भऽ जायत। कहली भौजी एहि बेर छते पर सब व्यवस्था केलियै। गे माँ गे सोने पे सुहागा। ऐल फैल रहतै। हाँ आ फ्रीडम रहत। हाँ चलू। नाचो काछू में कनि बाबू में निमन रहत। हाँ चलू। आई बुआ कथी? और कुछो के जरूरत नहीं। आरो कुछो चाही से? नया साल हे हमर जे नंदोसी है ना बेलधुकबा, ओकरो कुछो कुछो चाही, ओकरे संग अहाँके लगा देब। आब अपन घर तऽ कनिका बुझते छियै। आ नहीं नहीं अहाँ कथी ला बुझि गेलियै? ओकरा संग तऽ हमरा कहले लगा हमर नंदोसी हेबे करे ना। नहीं ओ एबते खोजी छलियै उहे चीज जे अहाँ खोजी छी। चल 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 चल। एक तऽ एते महग माछ ताहि पर सबके नोचि लेलक। ए गाड़ियो सब लागल है, एकर मतलब साँचो में सब आबि गेलै बुझैया। ए रमोल वाली। हाँ। उम्हर छलहुँ हैं, ले माछ धरू। कहलिया? हाँ। मछा सामान सब निकाले छलियै। नहीं निमन गेल, सुनू ना। चूल्ही बा निकालू ना। अहाँ बढ़ू, छत पर राखू सबटा सामान। हाँ हम रखै छी, अहाँ लऽ के आउ ना। बढ़ू अहाँ पहिले। सबटा सामान लेने आओ, बर्तन भाड़ा चूल्ही चौका सब। सबके भेज देलकै ऊपर खाय लए, खाय काल में सब धतूरी के। रमोल वाली। हाँ। अलिया धरू इससे पहले। हाँ धो दियौ ने, ओया धोतै। मतलब अहाँ से कोनो काज नहीं हैत। गई के नहीं करैत रहै छै। आ सिलेंडर कहाँ आलै? मतलब सबटा हमही उठा के लाओ? तऽ घर में मर्द छी अहाँ, हम पड़ोसिया के बजा के लाओ? नहीं, हम ला दो। नहि, अहाँ नहि लाउ, हम लबै छी। पिन पिन करैत रहै छै। की करबे बौआ, बड़ो पड़े तऽ पिन पिन एते के पड़ोसिया आबि कऽ पिन पिन आइ। बौआ ए। आय। ताले मोबाइल चलाबै छी, मोबाइल तोबाइल छोड़ू ने, लेट भऽ जाउ ने, मछली धोलू ने। मछली? हाँ। हाँ, ठीके कहै छै कनिया, चल हमहूँ धो देबो, चल। चल देखिए। तऽ की भऽ गेलै, का दै छियै? दैया होई जखन तखन मोबाइल में कथी एना एना करैत रहै, समझमे नहि आबै। आब जल्दी जल्दी बनेतै तब ने जल्दी जल्दी खतै। नीकसँ धोगे बौआ माछ। हाँ, अहाँ आँखि निकालू, हम ई धो दै। हाँ, निकालि देलियौ, सबटा के आँखि निकालि देलियौ, नीकसँ धो। सबटा काज अकेले हमही करू? लिअ, कतऽ राखि दिअ? ओए धरू ना। कहलिया की? हम सब ये ताले ओरियाबै छी आ नीचा मिक्सचर में मसाला पीस दियौ। हम छी सब चीज ओरिया ले ने। हाँ, देने छी। एकटा गप कहू? की? भऽ गेलै। जानी जाइत अहाँ सब छी आ सबटा महिला वाला काज हमही करू? आइ तऽ करही पड़तै पाहुन के। हमरा पहिले ही फोन गेल छलैया, आइ ननदोसिए बनायत आ ननदोसिए खियात। नंदोसिया के पता तऽ रहबाक चाही ने, की करत नहि करत। बैस जाउ, बैस जाउ कनि, एहि पर बैसू ने, एहि पर बैसू। अहाँ गप नहि बुझै छियै भौजी। ई जे रमोल वाली अइ, पूरा नौटंकी पसारि कऽ रखने। एखन तऽ देखबै अहाँके सामने मे खटै छी हम। परोक्ष परोक्ष मे एहिसँ बेसी खटबैया हमरा। आँय, घरमे काम करै छी अहाँ? हाँ। ये हमर ननद ओहन नहि हेबै, एहन बात नहि बाजू। अहाँ गप नहि बुझै छियै अपन ननद के। कथी ननद के बात नहि बुझै छियै? कहलिए मिक्सचर में मसाला पीसला के हमरा भौजाई जोरे बैठ के बात करला। जाओ ना, फ्री टाइम में मन से बतियाब, हम समय देब अहाँके। तू हमर दिमाग के मसाला पीस रहल छ, तू मिक्सचर मसाला गप करै छ? गो। अहाँ कहै छी तऽ गप हम बुझि लै छी। जाओ ना। I will come. जोरे मंग में हरा हे बड़ नटखट है। हे, एकटा बात कहै छी एना तऽ हमर ननदोसी के अहाँ बड पेरै छी। काम के घर है तऽ कम काम में। हाँ तऽ काम के घर है। भाभी, मछली धुआ गेल, ले जाओ। मामी। हाँ। कनिटा अहाँ माछ तोड़ि दियौ ने। अच्छा, हम तोड़ि दै छियै, ओरियाबऽ ने तऽ मसाला तसला सबटा करऽ ने। हमर गेलैया पीसा। हाँ। हम चूल्ही सब टानि कऽ धऽ। ठीक छै, लाबऽ, हम तोड़ि दै छियै, बना दै छियै। गे कजरी। हाँ। ला न मछली। आबै छी। लू। दर आ नून हरदी सब कहाँ छौ? वाह, भाभी लेके आउ ने भाभी, जल्दी। आ कनिया, जल्दी लाबऽ। के तैया रसियैले है हमरो भाभी न। के की करते, कते करते, भिनसर से तऽ करिते छौ, कते करते, ला जल्दी ला। लहसुन ले लिअ। हाँ, ले लिअ। रुको, एहिमे पानी होतै एहिमे। हाँ तऽ धोए में कते टाइम लगलै या। हाँ। भैया कतऽ गेल हो भाभी? मसाला पीसै है। देखियौ ने, अपने ही अथी केले, हमरा भैया से मसाला पिसवाबी, भाभियो के न। गे, बेसी नहि दही, लहसुन भऽ जेतौ। रुक, आब नहि दही, छोड़ दियौ। एहि बेर नया साल बड नीक से बिततौ गे पुतौआ। आइ कजरियो से कते दिन के भेंट। ई माछ माउस बनबै लए हमरे लोक धरा दैया। हम तऽ बड़ा परेशान भऽ गेल छी एहिसँ। कतहु जैती, खैती, पीबती, नचती, गबिती, से कहियो नहि हमरा भेल। की करी? आ कनिया कहलकै, मामी, अही हाथके खायब मछली। तऽ कहलियै, जो कनिया, बहुरियाके छै तऽ मोन लगल छै तऽ बना दै छी। आइ बोतल के बोतल पी जाबे, मालूम हवे ना? हमर घर वाली 10,000 के साड़ी किनवा ले आ हमर सरोजनी ना मछली लायल है, बुझलिए? कहू तऽ एहन कोनो बात होइ छै? आ कहलिए पियाबे कि ना, तऽ कहै छै हमरा सबके नहि चलै छै। नहि चलै छै। नीक बात है? नहि। पीऊ। नमहर। आब बहुते भऽ गेलै, आब नहि पीब के, आब घरे जाओ। होतै, आब तऽ जाय पड़तै। ठीक है तऽ हैप्पी निहुर तऽ अहूँ निहुर तऽ हम जाउ तऽ जाइ छी। सार 10,000 खर्च भेलै आ हमर सार ई नंगा नेंगरा बिल्टुआ 3 किलो मछली लायल आ सार पूरा खानदान के अब नोच देल आ एगो सार खम्भा न प्याज होइ छै। आँय कहलियै अथी पियाबेला तऽ हमरा कहिए हमरा न चलैए आ हमरा खिला न चलतै, हम अपनो पी लिअ आ अपन 3 गोरोके पिया देलियै आ मछरीमे पूरा खानदानके हेबे बोलैनी 4 गे मछरी मछरिए राखि देली। कहलकै 10,000 के साड़ी कीन दे आ सार एगो हमरा दारू के ससुराल में सार एगो पिए लागिन कहे कि हमरा सबके न चलैया आ हम तऽ पी लेलियै धर लै छी कजले का देखेलू ऐसे हंस के जान ले का कोरा में बस के अहजू के रतिया होते जगले रायदा ए धनी हो चरे से बांधल दिल बंधले राय अचरे से बांधल दिल बंधले रायदा। ये भैया पहुंच गेली। दादा अपना घर वाला के लाउ जाइ छी। हम दुनू ननद भौजाई रंग में भांग किया करू, जेकर घर वाला है से जानो हम तो ठुमका लगे बैना, हम तो ठुमका अच्छा लगे बैना, कनी गइयो ना भौजी हमर गीत। कजले रे करही बा कुत्ता के मुंह पी के चल अइले केहन को आइयो के दिन में ना हमर नहिया में घिना के रहते। तू 10,000 के साड़ी नया साल में आ हम पी के एली साड़ी आ सब सती तली तले उपले मछली तल छली कथी करै छलियै सब उपले। हां सब कुत्ता कहां के केहन भऽ गेलै चल के लिए जा। हाँ तो भर जाए का मछली तल छी करही बा न जलो उपली चल चल घर में सुता दे छी। 3 किलो मछली लाल के नौते जो पूरा खानदान के तो 3 किलो में न अटतौ। चल आई मछली मछली रही चल सुते ओइ घर में सुत रही तो चल चल करही चल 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 ठीक से मछली रही 3 रुपया का बुझियो आई मौगे तू बीएससी बीच में देखली बजिए ना फटाका पर हाथ फूट जाऊ तो लैत रही आई फूट गेलै हमरा 20,000 रुपया उठि गेलौ। चल करही बा कुत्ता के मुंह पी के ले ह इनमें केकरो हम रंग में भंग नहीं डाला देबै। आई रंग में भंग होबे कर दो, होबे कर दो। अरे बौआ जब बुझै छी पियाबल त कहिया कहलियै हम एकरा नहि कहने छलियै आबल आब एकरा चलते न नहि देखै छोड़ि दियै। हम अपना ससुराल में नहीं आओ। अहाँ के के कहलक आबला? हम कहने छलियै एकरा नहि लाबला, अहाँ कैला एकरा लै लियै कथी? 10,000 के साड़ी किनबल कुआ। त की भेलै? की भेलै? आ मुर्गा लाबै छै रे बदर खसुआ, मुर्गा हमरा घर में के खाइया? कैला हम मुर्गा ला 5 किलो मछली अलै मछली। हां नहीं नहीं तो अहीं छलियै आइ घर के जमाई नंदोसी खसी के मांस नहीं आनि सकै अहीं छलै। आनि लेती 10 किलो हमरा कहलकै आय कैला नहीं कहलियै जे नया साल के गिफ्ट दऽ दै छी सरोजनी हम के। 10,000 के साड़ी किन सकै छी आ 1,000 के माउस न किन सकै छी। ये 1 किलो के नाम ली, 1,000 में तो 1 किलो दी है। 22,000 के किन सकै छी। अखनी एहि संसार के सबसे बड़का बिरला टाटा है। बाप रे ई जते ई सब कोठा आबे हमरे। ये बाप रे बाप, अभी ओकर है आ काल्हि पूछबै हमरे है। सार के घरो में रहू के जगह है कि नहीं से कि जाने। जहाँ तक लई नजर जाय। बाबा बुझलिए एक नंबर के आवारा है, कमाई में नहीं सकी, कोढ़िया है। ये माय आ खाली खाए में अगाड़ी। कमाई में न सकी 10,000 के साड़ी। ये भाभी केहन दर पीवा से हमरा बियाह करा देली, हमर त जिंदगी नरक भ गेल। है चुप बेटौआ के बहिन। है की भेलै? कथी भेलो? या हौ बेटौआ। फेर पी के आबि गेलहुँ अहाँ। है चुप। आइ गे, जहन तोरा बुझल हो जे कोनो भी शुभ काज में नीक से नहीं रहे हो त कैला बजल एकरा? हम त एकरा कहनी ही नहीं छलियै आबला। अब एकटा अहाँ के बहिन है, बहिन के नहीं बजेती त अहाँ के तो तकलीफ लागी की है भाभी? हां त नहीं है हमर मति रहो मारल जइया एकरा देख के एकरा से बियाह करेलियो हम। सूरत पर गेली करतूत त देखबे नहीं केलियै। है एहन बात है हैं 10,000 के साड़ी तोर बहिन पहनै छै आ हम छी निकम्मा। अरे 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 तो 10,000 के पहिरे है तो उपयोग होई है। हाँ। ए कते के दारू बुरबै छै? कते के? 3 गोरा के पिए लिए 5,000 खत्म भऽ गेल। 5,000। देखू मेहमान, हम जे कहै छी से कनी हमर बात बुझू, नहीं तो हम ल जाकर टंकी में गोंति देब अहाँ के, हम सब निशा उतर जाए। ओना नहीं बोलू रे। गोंति दे, गोंति दे। ओना नहीं बोलू। बड़ पीने ये बउआ, ये चलू अपना सब उन्हर। भाई समझ जाए? नहीं नहीं हम एक रत्ती लाबै छी। हमहूँ जाबै। ए तू कत कत्ता जाबै? कत्ता जाबै? कत्ता जाबै? कत्ता? ठीक केला। कत्ता? हम कत छियै? बाप के जिरात पर। अहाँ के बाप के जिरात पर? हाँ हमरे बाप के जिरात पर। अहाँ के? हाँ ई सब जते है। ये देखियो में गए, ये मन में गए, पड़ल एकरा फेंक के आवता। कौन छु? है अहाँ के जी जिरात पर, हम अपना घर वाली के बाबू के जिरात पर। अरे कपर जरुआ। अच्छा घर वाली के बाप के जिरात पर ठीक हो। एकटा गप का इज्जत है सबटा तोहर हौ। इज्जत सब अहाँ के बाप के? हाँ सब हमर बाप। कच्चो ओकरा से मुंह देबै छी। ई नहीं पाहुन। पूछ देबै हम। हम नहीं चुप। अहाँ के बाप के? हाय सुनू एकटा बात कहै छी, हम नहीं निशा उतरब। है निशा नहीं उतरब। कथी हम पीलिए से नहीं उतरले, कूट न दही, छोड़ न दे। आई के दिन में निकल नहीं मार बेकरा हम। ल पाहुन पाहुन छोड़ दे, छोड़ दे ना। आई के दिन में नहीं मारू बउआ के नहीं तो घर के गे गे रुक पाहुन, यो पाहुन मेहमान गे मां गे कथी भगले एकरा? ये उठू ना। हैं चुप बिलटौआ के बहिन। ई कोरही बा ना सुधर तो मारे ना कोरही बा। नहीं मारी, नहीं मारी, नहीं मारी, छोड़ दियो, सुत ले रह दियो। उठ उठ चलो अपना सब मार कोरही बा। मुझे पीने का शौक नहीं, मार देबो। चलो अपना सब तालु न देख ली छी। ससुराल में पीता हूँ। चलो भाभी चलो, कोत्ता के मारे। हे तुम सुत रहो। एगो बात कहू भाभी? नया साल के शुरुआत लोग के हंसी खुशी से करे के चाही। बिल्कुल, ताकि भर साल एकदम हरा भरा सुखमय सबके बीते, न कि नशा से हम नया साल के शुरुआत करी। नहीं ई बुझतौ तब ने। तो नहीं बुद्धि त एकरा घर में भवंसो नहीं न, ओते संपत्ति छली सबटा ई बेच के खा गेल इहे दारू के कारण से। तो आइ हम अहाँ देखियो दारू सब केकरा वही छोड़लकै या बउआ? जेकरा घर में पिए है तकरा घर के हाल जाकर देख, नाश कऽ दी, नाश कऽ दी। त तें अहूँ सब देखलियै, सब दर्शक लोकनि के हम कहै छी, अपने सब देखलियै जे ई केना कऽ के नया साल के शुरुआत केलकै। एकरा घर में केना भवंश रहतै, केना सुमति रहतै, केना ई तऽ कुमति कऽ लेलखिन ने। ई साल जे भेलै से भेलै। हाँ। आबऽ वाला साल में हंसी खुशी से नया साल में प्रवेश करू आ भरि साल हंसैत रहू, खिलखिलाइत रहू, सबके घर में भावंश लक्ष्मी हाँ, आबैत हाँ। रहे। जे ई केलकै से अहाँ सब बिल्कुले नहीं करब। बिल्कुल। एहने सब परिवार के बजाओ, सब एक दोसर से प्रेम स्नेह बांटू, सब गोरा मिल कर नया साल मनाओ। Happy new year. हमारे इस चैनल मैथिली गंगा को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त।